लिए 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 सामा चकवा माय बहिन सब लिए लिए सामा चकवा। अहाँ सबके गाममे आयल, अहाँ सबके गलीमे आयल, जल्दी आबू आ जल्दी लिए सामा चकवा, सामा चकवा लिए लिए सामा चकवा, जल्दी जल्दी। समझ रहे हो? भैया कनी उतारन लबै सामा चकवा। अच्छा लेबी? आ भैया ने सैया कथी तऽ फ्रीए में जाते, फ्रीए में। ले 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 ले, देखी देखी देखी। हाँ भैया, केना दर्जन दै छौ? दर्जन नहीं दै छियै, पूरा सेटे दै छियै, सेटे। समझ रहे हो? क्या सेट लेबी, क्या सेट? भैया कते पूरा सेट के दाम रखना छौ? 100, 100। हाँ, बेसी नहीं भए गेलो? एकदम सैया बोल पूरा फ्रीए में दे दो, फ्रीए में। मैं चल आबू, रुक तू, एना नहि बुझू, जाइ छी अपना बाबू के बुला के आबै छियै। बाबू, सामा चकेवा वाला पूरा गंदा गंदा गप बजै छै। कौन भोसरी वाला सामा चकेवा वाला छियै? चल तऽ देखाइयो। आइए आइए, ध्यान से सुनिए, लीजिए सामा चकेवा, सामा चकेवा। अरे भोसरी वाला सामा चकेवा, हमरा बेटी के गंदा गंदा बात कथी लए करै छै? अपना का अपना का, सुन लो सुन लो सुन लो। झूठ बोल। फ्री में मांगे से, फ्री में, फ्री में। हाँ भैया, कोई सामा चकेवा काट दे, सामा चकेवा। फ्रीया में तो ये तो सही। हाँ हाँ, सही कहाँ पर तब ना फ्री में पैसा पैसा। हाँ बाबू, आई एना नहि सुनतो, पहिने एकरा मार मार तऽ हमरा माथा। अरे बाबू सबको, बाबू सबको हे ए ओ भोसरी वाला सामा चकेवा वाला भागि गेलै। ले ले, फ्रीये में भए गेलै बेटी। उठा उठा, कपर पर ले ले, चल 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 चल, ले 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 के चल।